आँय, कतऽ एलियै हे यार नहि रहै छै कोनो बच्चा जरूरी खातिर। नहि छै बच्चा खातिर या बुढ़वा खातिर अपने जहिना एलियै तहिना जाउ पकड़ जा बच्चा बाबू रह ना और बच्चा जाइ छै कतऽ नहि आब नहि हमरा मन नहि लगैए तेना नहि हैत पहिनुक आब बात जकाँ गेलियै। नहि ने लगतै आब। ओहिसँ बेसी नीक लगतै आब किए रिश्ता बुझियौ नहि रहलै ने हमरा कहियो किए जे फलना के जमाई भागि गेल बच्चा लए कऽ फलना के भेलै लेकिन ओहिमे तऽ सब बुझै छै ने ओहिमे छै ओकरे गलती छै फुलचोबीके गलती छै सब ने बुझै छै नमस्कार हम राम खेलान जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै समझियौ हँ यौ ने दै छै बन्हन भए गेलै हमहूँ कनि हथाल हम देलियै काम आब की करबै कहलू कने हे छै कने उठा के दियौ अच्छा राखि देतियै तऽ नहि नहि उठेबै की आब अपने धिया पुता खर देखियौ। खार मखार आब महीना नया धया पुतो अंगना मे, हँ। आँय? आ छोट बच्चा छै ने। बच्चा प्यारा कता घर छै हँ। आब चारू भर सब रंग के लोग जाइ छै कहलहुँ ने की? की मालो जालो छै कोइ कहतै नहि छै तऽ हम काल्हि चलि जैतू हे उ फोन कए ने दियौ लिअ ने मोबाइल फोन कए दियौ ककरा आ कहबै पड़ोसियो के जे माल घर के आते काल्हि खिना जे छै ने महग दुश्मन छी काल्हि सबेरे चलि जायब तब चाय बनबै छै नाश्ता कनिया कऽ लिअ तखनिये ओ छै ओहि गता कहै कने छै पत्ती नहि रहै की चाय पत्ती हँ वएह लाबै लए दोकान गेल रहै हेतै। ई कतऽ के देबै यौ घूर ओ हरवा के पूछि लेबै ने जे कतऽ राखतै हेतै हम पूछि लै छियै ने ओ रामदेव कोना के दवा है एकरा हो एहिठाम के राखि दै छी समझी कोना कहल हरवा राखि देलक हैया है कथा राखि दे राखि दे राखि दे राखि दे। माने उ जा पढ़ा तऽ से अहूँ पढ़बै आब उ काम हरबे चरबे ने करै छै बुझाइ। हम नहि ने करै छियै एहिठाम के राखि दे ओहि कतऽ के राखि दियौ भेल नहि कोनो ठिना तऽ राखले रहतै कष्ट धए देबै मालके से नहि होइए ई जतना ने होइए नहि नहि यौ ने करबै की आब ओ नहि अहाँके तऽ हमरा देखल नहि जाइए सब्जी लोगोके नीक लगै छै एको रति उठबे नहि करै छै की कह हमहूँ लए कऽ आबै छियै आ लोगो लए कऽ आबै छै नहि देखै छियै कुले हे लऽ कऽ जाइ ओ जरना जे छै हँ से अहींके बेटी ने भनसा करत हँ तऽ हम बुझै छियै ने यौ ए अहींके बेटी ने सब काम सुख हेतै कखन ओकरे ने सुख हेतै तऽ हम ककरा हेतै? कुल्हा लऽ धन आबै आ तब आ उ दए दियौ हँ। आ कने जोड़ी छै भिड़िया हँ। ओकरा कने फरिया देबै हरबा या अहाँ हेतै, कने हेतै। बन्हन दए देतियै हँ हँ होतै जाउ हँ समधियौ हँ भेटल जोड़ी हँ भेटल हँ है यौ ने लए कऽ कुने हे दो गो छलै भेट गेल ए भेटतै ने हमरा कने आँखिके प्रॉब्लम छै बुझलियै बेमारी यऽ नहि ओते देखा पड़ै छै ताहि ना। दुआरे अहाँ जे छै हँ से कहै छै जे बन्हन देल हमरा ओते नहि बचपनेसँ नहि देलियै सब दिन नौकर चाकर हरबा आ करै छै सुझबे नहि करै छै आब तऽ जानि कऽ आँखि पातर भए गेलै हमरा बगैर चश्मा अपन बात कहै छी बगैर चश्मा से हमरा नहि हँ। किछो करल छै बुझलियै आँखोमे की ने की पड़ि गेल यऽ बुझलियै ने हँ तऽ हमे धए दै छियै ने संगे संगे हँ ओ जे छै से की कहै छै जे अहाँ जे छै से हँ। आ हरबाहो छै कने बन्हन दए हेतै देबै। हेतै हेतै बन्हन दए कऽ हँ। आ तब चाह बनै छै हेतै चाह बड़ी कालसँ बनैए देखबे नहि करै छियै कोनो कोनो बत्ती बन्हा जेतै बस गड़बड़ा जेतै तैयो धए दै छियै कहतै यऽ नहि देलकै कहलियै यऽ ताहि दुआरे तऽ दिअ पर हँ अरे उनटै छी की बापसँ भेँट करा देबो हम पहिने बनबै छलियै ने बिसरा लै छियै हम समझियौ हँ बाप रे बड़ी काल भए गेल ताबे तऽ चायो ठहरि गेलै तऽ भनसो लग चाइए गेल छै बुझलियै हँ भए तऽ गेलै आब दरी की ले लै छै ताबे आबै छै उ दूटा रहलै उ छोड़ा दए देतै आ अहाँ चलू कने करबै? दरी अभी लए देने एबै हम नहि नहि चलू दरी लए लेब तकर बादे किछु दरी जे छै ने लेल रहतै ने थोड़ा चढ़ दऽ कऽ अपनो लगा लेतै हँ तऽ काल्हि भोरे चलि जेबै हम हँ काम भए गेल रहतै सब भए गेल आ फेर कोनो काम हेतै ने अल्लाह हु अथी लग काम भेल रहतै ने तऽ ठीक रहतै अहीं केना केना छी हो नहि तऽ हम कहाँ कहै छी अहींके घर छी ने हे तेरी के यौ की सब गाड़ने छियै यौ जाएगा थल पथल मूल का की कहान ये कने गड़गड़े के लाएब। हे तेरी के देखियो त, हे देखियो, हे देखियो, ठास ठास उठी। आ की करबै, कने भांजे से निकालू, शीशा तीसा हाथ न कटा लेबै नहीं से तो फेर खाना खाए में डिस्टर्ब हैत। खाना में की भरल ये? कहलियै अरुआ पत्ता काटि लिअ कनी। उ छेबे केलै आइ त। उ बाड़ी से कहाँ ओरायल छै अरुआ पत्ता यौ? ओ अपने छलियै कि अपने अपने होइ छै, ओहिमे कोनो खाद पानि लगै छै? तऽ बढ़िया सब। हँ, आ उ मरे मेजबान आयल ने तखनिये टा तखन उ ओकरा काटलू यो देखल न तऽ एक नाम पलायल छै एकदम। हेतै कोनो बात नहि छै, काम तऽ कोनो दिक्कत नहि, एकदम देखै छियै हम। आँखि के रोशनी बढ़बै वाला चीज छै। ओहिना से लोग खुनि खानि कऽ फिटिंग केने रह। ई वर्षा बुनी के समय मेघ देखियो काचर कुचर करै छै, ई गाछ उखाड़ि कऽ रोपि देबै कोनो ठाम से नहि होइए, जगह हे नहि अब चोरी में। ए मुल्क जगह छै तऽ जगह के के पूछै छै? हमरा और के देखियो काम क्या लोग। रे राम खेलन छै रे, रे राम खेलन। की कहै छियै? ओ अरुआ पत्ता काटि लिअ, एक पाँच काल्हिखिना समधी के दैयो देबै कने नाना जेतै। लाब लिअ बेसिए के काटि के। भाना बेसिए काटि ली, डाँट ताँट सहित काटि लिअ। माल खाइ छै उ यौ। नहि ओकरा लगै छै मुँह मे बड़ी जोर से। आ मनुष्य के नहि लगै छै की? आ ओहिमे तेल मसाला नहि पड़ै छै। हँ बात है, ओ हम के जाइ छियै। हँ उ मानऽ पड़त, मानऽ पड़त। आ मरचाइ के तरुआ जे ऊपर मे धए देबै। ए काटने चलू। हँ ले भेल ने गड़गड़ के? नहि भेलै रहु, हर बार कथी लए करै? मानऽ पड़त। हँ मुरई सुखौत जे खाय मे लगैया। जिंदगी भरि होनिहारी नहि छै सब्जी आइ। नहि नहि वर्षा महीना अहाँके मुरई सुखौत खाय मे बढ़िया लगत। हमरा के तऽ जनोहर न खाइयौ। अहाँ आरके नहि खाइया ने? हमरो के जब मेहमान आबै छै ने तऽ उ चीज राखने रहै छै। उ सब सब दिन खाय वाला चीज नहि छै कहियो का, लेकिन मानऽ पड़त खाय मे लगै छै। कते भेल दरी लाल? भए गेलै लेके। नहि नहि गड़गड़ के लिअ कनि। खूब लेलियै तऽ कहै छै। आ काल्हि जे रहबै ने तऽ कहलियै मौसो छोड़ा के आधा किलो लए आनै लए। काल्हि? हँ काल्हि। आइ नहि सफर? नहि सफर, लए आब हेतै जाल, बुझै छियै ने साँझ पड़ि गेलै। गाड़ी नहि भेल लाल? नहि भेलै, कने गड़गड़ के लिअ। हँ सएह करै छियै। अथी की कहै छै जे काल्हि साँझमे लए आनतै मौस? हेतै कखनो अखन। अरे टमाटरो लए लिअ काल्हि। टमाटर एकटा हैया सड़ला है कोनो मुल्क सड़ल रहै छै। हैया देखै छियै कोनो ने गेलै। छोड़ हँ छोड़ि दियौ ने, उ ओते फेकिए दै छियै। की करबै? कने गड़गड़ के लाएब। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलन। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोबी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।